कक्षा 8के परीक्षा भेल छल। स्थानीय अपनेके सरकारी विद्यालय सबके शिक्षक सब विभिन्न बुन्दा लऽ के आन्दोलनमे छलथिन ओहि टाइममे। ओहिके वजहसँ किछु जे पूर्व तैयारी हमसब कयले रही कि बैसाख फर्स्ट वीकमे रिजल्ट निकालि दी, लेकिन जे हुनकर सबके हड़तालके वजहसँ किछु कॉपीमे विलम्ब भेलाके वजहसँ अपनेके हफ्ता दिन पहिले अपनेके रिजल्ट आबि चुकल छै 8 क्लासके। आओर ओहिमे जे विद्यार्थी सबके आब आगाँके आगामी शैक्षिक सत्रके जेना आओर क्लास सबके बैसाख अपनेके अधिकतम जनकपुर उप महानगरपालिकामे रहैवला इसकुल सब अपनेके 4 से 5 गते तक सब सञ्चालनमे नया अपनेके शैक्षिक सत्र शुरू कऽ देले छै। अब नया शैक्षिक सत्र जब शुरू होइ छै तऽ नामाङ्कनके बात होइ छै। कैलक सरकारके हमर अहाँके सबसँ बड़का उद्देश्य की छै कि हमर समाजमे एहन केओ कोनो घर नहि छूटै जे जाहि घरके बाल बालिका विद्यालय तक नहि पहुँचै। हमर सबके एगो हम निजी विद्यालयके सञ्चालक होइतोमे हम जेना एहिके सरकारियो विद्यालय सबके अभियानमे हमसब घूमल छली। हमर सबके मेन उद्देश्य है कि बच्चा कोनो विद्यालय होइ, निजी विद्यालय होइ चाहे सरकारी विद्यालय होइ, कहू ओ बच्चाके उपस्थित भऽ के अपन शैक्षिक एगो जे जीवन आगाँ बढ़ाबैके, कैलाकि कहल जाइ छै कि जाहि जगहपर अपने शिक्षा नहि रहतै तऽ ओहि देशके मेरुदण्ड खतम भऽ जेतै।